रे बाप रे घुरघुरा। हाँ मालिक। अपना जो फुलवार में हगे वाला छे। हाँ मालिक। कते के छे रे? मालिक हिसाब कर के 2-2.5 करोड़ का तो हेतै। रे घुरघुरा। हाँ मालिक। कते के संपत्ति छे अपन रे? मिला जुला के 56-57 करोड़ का तो हेतै। बस है फेक रहल छे डार्लिंग। चलो रुको, अहाँ के विश्वास नहीं लगे? हमार मालिक के एकटा मोबाइल छे 10 लाख के, एहन एहन 5टा बोकै छे। देखियो सबटा मोबाइल। बाप रे, ये एते मोबाइल से तो फोन कहाँ आवे छो मालिक के? कोई बेर हमार मालिक फोन नहीं करे छे। त के करे छो? खाली मोबाइल देखबै छो लोक के। फोन तो करे छी हम। जते काल हमर मालिक फोन करे में वेस्ट करते टाइम, तते काल हम हमर मालिक 1 करोड़ टका कमा लेत। बाप रे बाप, तब तो अहाँ के मालिक के कोनो चीज के कमी नहीं हैत। एकटा चीज के कमी छै, एकटा माल के कमी। तमीज रे घुरघुरा, केना बात करती? तमीज से बात करे के लुई ढंग नहीं छो के? अते निमन ऐश्वर्या जखा लड़की के तू माल माल कहै छै। नौकर छी त तू नौकर जखा रह। Oh no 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 no. हाँ कथी कहै छलियै अहाँ, कहियौ ना। बाप रे बाप, हमरा संपत्ति के कोनो कमी है की? हाँ बाप रे, बीघा के बीघा खेत हमर अनाज छे अखन। घर दुआर सब ये? घर दुआर के तो बात नहीं करू, बकरी पटरू के लाइन लगा देना चाहिए घर में। गाड़ी घोड़ा सब ये? बाप रे बाप, हेलीकॉप्टर मंगावे वाला छियै। हाँ, बस हमरा कन्हे बियाह भ जतियै। अरे बाप रे बाप, हमरा तो संपत्ति के कोनो कमी नहीं छे। बस कमी छै त एगो संपत्ति के रेख करे वाली के कमी छे। बाप रे बाप, हमरा बारे में की ख्याल ये? अरे बाप रे बाप। Oh no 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 no. पर नहतान ओकरा किया मारे छै तू रे? हां अरे बाबा रे रे ना त कथी जोर से मारलको की? सकल देखने छी अपन। उठ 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 बाबा सब समझ। डार्लिंग एना नहीं कह, हम तोरा से प्यार करे छो। डार्लिंग है त हमर जुत्ती प्यार करे छी। सकल त छौ कबाड़ियो जका। एकटा गमछा तू 1 हफ्ता में धोइ छी, एकटा कपड़ा तू 1 हफ्ता में धोइ छी। ने सकल छौ, ने सूरत छौ, आ ने पैसा छौ, बुझली कि नहीं? आ ई मुर्गा टांग वाला छौड़ा के बड़ सकल सूरत छै, एक झापड़ मारबै त पराक्षीन होय जेतै। कहै छै कि बिजली के तार पातर होय छै, लेकिन छोला पर बाप रे बाप बड़ा जोर से झटका लगै छै। हमरा छोड़ के नहीं जाओ डार्लिंग। तोरा छोड़ के नहीं जेबै। मुकेश अंबानी के चिन्है छी? हाँ हाँ, ओकर बेटा केहन छै? भैंस जका आ चैन छिलले छै, लेकिन लड़की केहन भेलै? ऐश्वर्या राय जका। किया भेलै छ मालूम? किया? पैसा पैसा, करोड़पति लखपति रहे, अरबपति। तो हम पैसा नहीं कमेबै? कहिया कमेबी आ कहिया हमरा सुख देबी? नहीं चाहिए हमरा तोहर प्यार। 60 लाख जो पैसा कमाबिया तकर बाद हमरा जका लड़की ताकिए जो। तो मतलब तू हमरा से प्यार नहीं केली? कहियो न प्यार कर सकरा से, ओते बदबू आबै छै ओते से। गे हमरा गरीब के पास कुछो नहीं छै त कथी प्यार नहीं रहता। गरीब के घर में जते प्यार रहे छै ना, एने मुर्गा टांग वाला धनिक के संग नहीं रहे छै। जठना पैसा ओठना प्यार, न त सब चीज बेकार। चल हटा 60 लाख। डार्लिंग कहलू जी, हमरा अगर अहाँ से हम बियाह कए लेबै त हमरा हेलीकॉप्टर में बैठेबै ना? बाप रे बाप, बात नहीं करू की कत कत घुमाय ले ला जाब अहाँ के। एना मत की ताकै छी? चल डार्लिंग सुनू न कहै छी रे रे मुर्गा टांग वाला। तू हट, तू हट ना इतना से। कतौ चली रे। तोरा बाप लाख लाख ना खर्च रे, फेर कतौ चल रे। का गेलै अपना आर के बाप। बाप रे, एकटा बात कहब अहाँ के? कहू न। लेकिन हमरा से जल्दी बियाह कए लेब अहाँ। हाँ बड़ बाप रे बाप, बहुत जल्दी करब अहाँ से बियाह। एकेटा सपना छै। हाँ हेलीकॉप्टर में चढ़े के। अहाँ के हेलीकॉप्टर में ताजमहल ल जाब, कतौ कतौ घुमाय ले ल जाब। अच्छा, ताजमहल? ओ ये उ ताजमहल तऽ हम सपना में देखने छलियै है हमरा। आब अहाँके हेलीकॉप्टर में विपना में देखाब अहाँके।